अरे तोरी के, हर हर महादेव। बम बम भोले। मिथिलांचलवासी के प्रणाम, हम दुनू भाई करै छी और स्वागत करै छी मैथिल ब्लॉग चैनल पर। की भाई एकटा बड़का सांप एलै हमरा गांव में बॉबी जी के घर पर, अहाँ सबके देखबै छी, बनल रहू ब्लॉक में, मस्त भयानक सांप छै। आउ। कहाँ छै? ब्लॉग वाले की हम क्या बोले थे? इधर देखियो गोलू, देखबियो कनी सांप, जूम करो। गोलू के ब्लॉग लेल हम सब एगो सांप के मंगेलौं हैं। बाप रे, जूम कर, जूम कर, देखै छियै कतेक सांप है। अरे वाह, छत्र कटवा दियो ना। अजोध है यो गोलू। 10 भी लगे, ठंडा लगले है। तू कनी लेट क देली गोलू, छत्र एना कटने रहो, ओ मिस भ गेलो। नहीं कनी अरे यार उठिए जेते। मैं सुतल छै। हिलबो नहीं करते, हिलबो नहीं करते। कनी देह में सटबी ना, हल्का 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 भाईजी, आराम से। अरे बाप रे, देखू गोलू। हां देखै छियै बड़का अजोध है। नाग है, नाग है। नहीं छुइयो यो, काट लेते। ककर अथी में मंगलू रहिते छै, हम त कहि रहल छी। ओएह में रहिते छै। कते दिन देखै छियै, छोड़ि दै छियै, एना हल्ला करै छियै सांप। रे भाई छत मजबूत देखै छियै, 2.5 फीट से लंबे छै सांप अखन कनी। फीट के छै। हां, धूप ल रहल छथि नाग महाराज। भाई गिर ले जाओ मोबाइल। नहीं नहीं, चलि जेतै उम्हर। हम पाइयो उल्टे ससरि रहल छै आब। धूप सेक। हैया यौ, देखने छियै। तब आदमी बढ़ि गेलै ने। बहुत रहे, आब तऽ कमि गेलै आदमी, आब पूरे आदमी कमि गेलै, आदमी बढ़ल है बहुत। जी सर, देखिए हमारे गांव में एक छतरी गहुमन आ गया है। हाँ भाईजी, फिलहाल अखन फोन कर रहल छथि सांप पकड़े वाला के। लगाओ जल्दी भाईजी, बड़ी टा के सांप है, पकड़नाइ मुश्किल भ गेल है। नहीं नहीं, घर में जेबै ने। केना रेंगै छै यौ, बाप रे। चतरिया से बोले एक बार। देखै छियै अहाँ सब केना रेंगैया? हाँ, इम्हर देखते नहि एक छी। बेर काटि लेलक केकरो तऽ अथी पानिओ नहि पीबऽ के होश छै। हाँ, छत पे आइए ना, वहाँ आइए ना। जल्दी बजाओ, जल्दी बजाओ। लेकिन बहुत पुरान सांप छै, बुझै छी। हाँ तो 1 से 1.25 घंटा हम सांप को रोक के रखते हैं, आप आइए ना। सांप के रोक के रखते। आप ही आइए, आपका वीडियो भी बना देंगे, यूट्यूब पर आप डालते हैं ना। हाँ तो कैमरा मैन, हाँ, अच्छा ठीक है, तो आइएगा तो आइए। एगो सांप बड़ी जहरीला सांप है, कम से कम 200-300 साल पुराना सांप होगा। अच्छा अच्छा, जितना साल, लेकिन वो चल नहीं पा रहा है, बड़ा नाग है। पाइथन है, पाइथन। वही जितना पाइथन है, पाइथन। वीडियो कॉल कीजिए ना, दिखाते हैं एक बार। चल लेना। आबै छै। जेडी नहीं, जेडी नहीं। जेडी नहीं आ रहा है सर, आप ही आ जाइए ना एक बार, क्या होगा? ब्लॉग तऽ ओहिसँ बढ़िआँ हमरे कहू तऽ ब्लॉग लेल अहाँ सब लेल हमही कूदि कऽ पकड़ि ली, कहू बस। एहन काज नहि करऽ के छै। कोन मामा? सत्यम मामा आयो, सत्यम मामा पकड़ि लेथिन। अहाँ पकड़ि लेबै यौ? आयो सत्यम मामा, अहाँ पकड़ि लेबै? ए काटिए लेत। ई वएह काज करै छलखिन, अखन छोड़ि कऽ एतऽ गाँव बैसल छथि। भाईजी कहले तऽ आबै छथि। हाँ, 1-1.5 घंटा में। 1-1.5 घंटा में एता। की संजीव चा यौ, संजीव चा केना आबि गेलै सांप यौ? नहि, बड़ी टा के सांप है। भयंकर है कि भयंकर। भयंकर गहुमन है। ओहि घर में हम पूजा करै छी आ हाँ। पूजा घड़ी के छत पर में है। बड़ा हमरा तऽ समस्या है। अब ओ सांप जे छै से एकदम साफ, एकदम सुच्चा नाग छै। कोनो बात नहि, नाग छै। भीड़ देखे, भीड़ देखिए। हाँ, देखै छियै, मेला लागि गेल है। मुंह देखियो ना, अब खेते नहीं, खाना नहीं खेते, लेकिन नाग देखते। जब तक नाग नहीं पकड़ेते, महादेव के घर नहीं जेते तब तक। जेबै, यही कहियो। गोर लागू चचा अहाँ। हम तऽ हैया एना कऽ गोर लगै छी। नाम हमसे ये नहीं, इनका गोर लगने, गोर लागू दुनू आदमी। पप्पा के सामने एहन अभद्र बात। यौ, डिब्बा किया आनलखिन है? आप पकड़ती नहीं। अपने से? अपने से पकड़ लेथिन। ला डंडा, अथी ला, पकड़ा वाला, दू हाथ से डंडा ला। पृथ्वी पर सांप भूत के कमी जे छै। पकड़ै वाला के फोन केलखिन है भाईजी, ओ अहाँके देखियौ अखन टाइम छै आबऽ में, कहलकै 1-1.5 घंटा बाद एतै। तऽ भाईजी सब अपने से जोगाड़ तोगाड़ कऽ कऽ कोशिश करै छियै पकड़ऽ के डिब्बा में। अहाँके देखबै कोशिश कऽ के पकड़ऽ के, पकड़ा जाइ छै तऽ एहि डिब्बामे बंद कऽ देबै। कि बंद कऽ देबै? हँ हँ, सांप पकड़ऽ में स्पेशलिस्ट छै, दोसर के किया बजाओ, अपने गांव में एते स्पेशलिस्ट आदमी छै। घंटा अथी एकरा बान्हि दियौ बढ़िआँसँ। हँ, बढ़िआँसँ टाइटसँ बान्हू। ओहिमे जेतै तहन ने। बुझि गेलखिन। अरे बाप बाप रे बाप, घुसा घुसा ओहिमे, घुसा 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 घुसाओ घुसाओ बाबूजी, बाबूजी भगवती के घुसाओ, नाग देवता घुसा। ए डिब्बा झुका ना डिब्बा। हे हे, कुदियो। ए नीचा चलि जेतै यौ। हे हे, यो यो यो। हँ हँ, आयल यो। आबि गेल आबि गेल आबि गेल। ए यौ डिब्बा भाई, हे पन्नी में घुसै छै यौ, यौ पन्नी में घुसि जायत। गेल। अंदर घुसि गेलै ई, केना निकलतै आब? हम लै छियै। अरे भैया हैया हैया, पन्नी हटाओ, पन्नी हटाओ मंगल भाई, पन्नी हटाओ यो। नीचा जा दही ना। हां, हेलो हेलो। यार पहिले उ देखबी मुंह कहाँ जेतै तहन ने। नहीं नहीं नहीं। हां तहन ने, एगो आर बांस ला, एगो आर बांस ला ना विकास भैया। एगो दीपका दीपका लगतो तो यार खिसिया जेतो। अरे बाप रे, एना घुसि गेलै यार। अरे ओतना नहीं बजावे में गलती भ गेलै ने, त ओ अथी पकड़ लेने रहे। मोबाइल ने खसा नहीं। नहि यौ, फोन छै हाथ में। ओ गलती केलहुँ, रेट मेट लो आबऽके चाही, ओ साटि दैतियै, सटि जैतै ओहिमे। पन्नी हटा जान, एगो अंदर घुसि गेलै, बहुत दिक्कत भऽ रहल छै। हैया मिल गेल, निकल जो। अस्थिर अस्थिर, ए, बजा दे, छोड़ दे, हम नहीं करी, हम नहीं करी, हम नहीं करी। हां एनाहिते अस्थिर रह दे। हां, डब्बा ओनाहिते रह दे। डब्बा में जा दे। डब्बा में जा दे, जा दे, जा दे, जा दे, जा दे नाग देवता के। नाग सब देवता आदमी चलि दूध जाओ। पिया, दूध पिया। अरे यार, ओ हो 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 हो, कनी लेल चुकि गेल कनी रे। लेल चुकि गेल, कनी लेल। डिब्बा फेर हटाओ मंगल भाई, डिब्बा उठाओ ना यो। चालाक छथि नाग देवता। हाँ। हाँ आ रहे हैं, जाइए कनी अभी हमरा। हे हे हे, अरे बाप रे बाप रे बाप, भयानक फुर्ती छै। उमर से रुक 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 रुक। पकड़ू यो। हां हां हां, उमर नहीं, उमर नहीं, उमर। रुक जा ना, फेर से डबाई करबै। उठा ले विकास भैया। उठा विकास भाई, उठाओ। लागि जेतै। देख कऽ देख कऽ। उठा ना, उठा ना। लागि जेतै चोट। नहीं लग रे, उठा ना। रुक जा रुक जा रुक जा, रुक जा। विकास भाई रुक जा ना। ए चोट लागि जेतै। अरे के छी? आराम से कर। मोमो रुक जा ना, मोमो रुक जा ना। हम रुकले छी अभी, हम किछ नहीं करे, हम नहीं किछ करे। भाग ले, भाग ले, भाग ले। हे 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 हे, नहीं नहीं, अरे अही तौर में घुसल है तो ईंटा निकाटे भी ने, पूरा पूरा ईंटा हटेबी अपने नहीं है तो वो। हे यौ, बजबै छै ओ, फोन करै छथि ककरो ल जाय ला। यौ, एहिमे घुसि गेल ने यौ, यौ एहिमे घुसि गेल। ईटा में घुस गेल, अब ओकरा मुसीबत छै। हाँ, ऊपर से कुदलै लेकिन एहिमे अहाँके घुसि गेलै ईंटा में। आब देखियौ केना निकलै छै, बड़ी दिक्कत भऽ गेली। ठंडा में फेर नहि निकल। कहाँ गेलै दीपक? छोटकी बिल देखैत छियै, एहिमे घुसि गेलै नाग देवता, घुसि गेल था। आब निकलनाइ बड्ड मुश्किल है। एहि बाटे एहि बिल में घुसि गेलखिन हँ, देखै छियै नहि नीरज भाजी? हम्म, इएह बिल में घुसल है। इएह बिल में घुसल है। ई जे नीचा जड़ि तड़ि पूरा साफ करवा देथुन ने। जी जी, जब चतरिया पुल आइएगा हमको कॉल कीजिएगा, ठीक है? ये एक एक फोन कर दीजिएगा, हम आपको रिसीव। की राहुल भाजी, आ साँप पकड़ाला गाँव में। चुक गेलहुँ, हम देखिए नहीं। ई नहि देख पेलै बा। ब्लॉग के हिसाब से आप देखो, ब्लॉग पर देखबै। बड़का साँप अइ। आब देखियौ कखन तक साँप वला अबै छथिन, तहने आब किछु सोल्यूशन हेतै ओकर, कियाकि एकदम अंदरमे घुसल छथिन साँप। काल्हि खुना एकटा अहाँके देखने छलहुँ, साँप आबि गेल छलखिन हेँ हिनकर घरमे, कृष्णाके घरमे, तऽ वएह आइ एलखिन हेँ पकड़ऽ लेल भाइजी साँप। देखै छियै हैया, आइ जे छै भाइजी एलखिन हेँ पकड़ऽ लेल साँप। देखियौ अहाँ सब, एलखिन हँ पकड़ै लेल, बजलियै हँ। हँ, आबि गेलखिन हेँ। काल्हि फोन केने रहथिन लेकिन काल्हि नहि एलहुँ। हमर नाम संजीव मिश्रा, ई हमर घर अइ। हाँ। आ इएह हिनके हम बजलियनि हेँ जे साँप जे पकड़ब तऽ माहिर आदमी छथि। बहुत माहिर आदमी छथिन। बहुत माहिर आदमी छथि, कए बेर पकड़ि कऽ लऽ जा चुकल छथि। और एहि दुआरे हिनका फोन केलियनि हेँ। काल्हिएसँ हिनकर इंतजार भऽ रहल छलै आ काल्हिएसँ ई साँप ओहिठाम अइ। ओहिठाम अइ। और ओ पकड़ला एलथि हेँ, पूरा पकड़ैत वीडियो अहाँ सबके चलू बनेता। देखाबै छी। कुणाल जी देखेता। निकलि गेलै ने। दोस्तों, आप देख सकते हैं स्पिटिकल कोबरा, जिसको हम लोग अपने बिहार में नाग गेहुमन के नाम से जानते हैं, और इसको जो है ठंड लगा हुआ है, इसलिए जो है धूप सेकने के लिए ये सही जगह पे बैठा हुआ। काटने के बाद तत्काल उपचार क्या करना चाहिए और सांप काटे तो आपको कहाँ जाना चाहिए, वीडियो में बने रहिए। चलिए। और ये तूड़ी के हर हर महादेव। बम बम भोले। आ जाइए। ऊपर चढ़ेंगे कैसे सर? रखिए ना इस पर, छत पे रख दीजिए। इसको रख रहे हैं। मम्मी जल्दी आओ। यो अभी आओ, नहीं आओ, यो अभी आओ ना, यो जल्दी अभी ना, मैं गए। बड़ा कैप उप है आप लोग कोई पहने हुए कैप? जय मिर्जा। अरे बाप रे। अरे बा। नहीं किछ करता है, उनका एक्सपीरियंस है। वीडियो बनबै छै, वीडियो लेकिन वीडियो। यह सांप छला। तो ये स्पिटिकल कोबरा है जो भारत का सबसे विषैला सांप, सबसे जहरीला सांप है। इसी सांप के बाइट करने के बाद हमारे पास समय जो है 40 से 45 मिनट का रहता है। अगर उस दौरान अगर हम झाड़ फूक, तंत्र मंत्र, ओझा गोनी के चक्कर में पड़ते हैं या दवा पिलाने के चक्कर में पड़ते हैं तो हमारी जान चली जाती है। दोस्तों इसका जहर न्यूरोटॉक्सिन है और इसके बाइट करने के बाद जो है आपका नर्वस सिस्टम जो है उसको ये ब्लॉक कर देता है। तो देखा देखी कभी कॉपी नहीं करिएगा, नहीं तो मारे जाइएगा। ये काम एक्सपर्ट के लिए है। ये सुंदर सांप है, इसको देख के मन प्रफुल्लित हो रहा है कि भगवान नागराज हैं, नाग देवता हैं, नागिन हैं, जो भी है, बहुत ही सुंदर, बहुत ही खूबसूरत है, बहुत ही बढ़िया चीज है। इसको जो है सो भगवान जो है सो जीवित रखें और प्राकृतिक का जो ये चीज खूबसूरत चीज है इसको प्राकृतिक बरकरार रहे। लेकिन हम लोग बच्चों के डर से, लोगों के डर से इनको बुलाए हैं कि इसे अपने जगह पर ले जाए। खेलै छै हिनका साथे। बनना ना किछु नहि चाहिए। डर होइत रहै छै, एके बेर छलांगो मारि दै छै ई। गहमन होइ छै 9 हाथ। देखिए सर, आपकी जान लेने के लिए वो 2 फीट का हो या 3 फीट का हो, जी जी काट लेगा तो आपका उतना ही काम होगा। नहीं ना डिब्बा उबारे। फिर तमाशा लकड़ी का देख लो बाबा आ गया है। बनेगा नहीं तो मारे जाइएगा। ये काम एक्सपर्ट के लिए है, एक्सपर्ट ही कर सकते हैं। देखिए सर, हम इतना आसानी से हैंडल किए हैं, जब तक हम इसके साथ गलत व्यवहार नहीं करेंगे जब तक ये हमको नहीं काटेगा। इसका मतलब ये नहीं कि आप लोग जो ऐसे गलतियाँ करने का तो आपकी जान जा सकती है। हाँ सही बात। इसके नेचर को हम समझते हैं कि सिस्टम क्या करने वाला है। कितना पुराना होगा वो? सर ये देखिए, सांप की जान उम्र तो बहुत कम होता है, 20 से 25 साल लास्ट। सांप का नहीं होगा 20-25 साल, सांप का आयु सबसे ज्यादा होता है। ये सांप जो है 8 से 9 साल का है सर, ज़्यादा दिन का नहीं है। 8 से 9 साल जी जी। अगर 1 से 1.5 घंटा में कोई उपाय नहीं हुआ तो गया। उपाय इसका एक ही है कि आप हॉस्पिटल जाइए। कल कोई बता रहा था जिसका पूंछ टूटा हुआ है। हाँ, तो बहुत से लोग सोचते हैं सर कि इसका पूंछ, ये देखिए बंडा गोमन है, ये प्रकृति ने इसको ऐसा बनाया है, ये नहीं कि किसी को काट लिया है इसलिए इसका पूंछ कटा हुआ है। कितना आदमी कटा है? बहुत से लोग जो पूंछ टूट जाता है तो काटता है। बहुत से लोग सोचते हैं कि इसका पूंछ कटा हुआ है, इसका मतलब कितने लोग को ये काट काटे चुका हुआ है, है। जबकि ऐसा कुछ नहीं है। आराम से हैंडल हो जाता है। एक्सपर्ट का इसको सीखने में हमको 2 साल लगा है सर, 2 साल। 2 दिन से था वो। और आपके पास कोई जड़ी भी होगा? हमारे पास कोई मंत्र नहीं, कोई जड़ी नहीं। इसी के जहर आपका कहना मानता है? ये मेरा कहना नहीं मान रहा है सर, हम इसके ये कुकुरबा भगना। बाबू इधर से डॉग का भी लो, डॉग का भी लो इधर। कुकुर के भगाना था सर। ए काट ले तो रे, भागना हट। काट लेगा तो मर जाएगा। हट। खड़ा नहीं होता है, जैसे पेड़ा सब खड़ा कर देता है ना सर। अभी ठंड में इंसान का हालत खराब है तो इसका क्या हाल होगा। ये गर्मी में इतना ज़्यादा ये अपने फन को फैलाता या खड़ा करता ये आप सोच भी नहीं सकते, लेकिन अभी ठंड है सर। और तो इसको जो आप छू रहे थे तो बर्फ की तरह लगता होगा। नहीं सर, बिल्कुल हीट है, ये गरम है एकदम। हीट है, धूप में था, धूप में था, हीट है इसका यही मतलब है जो ये ठंडा लगा हुआ है इसको। नहीं अगर ई जे सांप पकड़ै वाला छै तो वो एकटा यूट्यूबरे छै, देखियौ यूट्यूब चैनल के इनकर नाम छनि। तऽ जे जे हमरा देखै छी ब्लॉग ओ सब इनकर चैनल के सब्सक्राइब कऽ लेबनि। आब डिब्बा में जे छनि नाग महाराज के धऽ देथिन, ई अपन छोड़ि देथिन, जंगल होय जतऽ होय। हटि गेलै, छोट डिब्बा छै, हो जाएगा कम से कम जगह में। कोबरा जिसको गेहमन नाग के सांप के नाम से जानते हैं, किंग कोबरा जो है 30 फीट लंबा होता है और उसका डिजाइन अलग होता है और इसका डिजाइन अलग है। इसको कोबरा बोल सकते हैं आप, किंग कोबरा नहीं। किंग कोबरा पूरा ब्लैक कलर का होता है, जो अपने यहाँ करैत सांप पाया गया है काला कलर का, उसके ऊपर वाइट वाइट लकीर होता है, वैसी सेम वो होता है। उसका we type का लकीर होता है, इसका ऐसे ऐसे। कैसे आपके यहाँ पहुँचेगा? सरकार चीज है, इसको तो संभाल के रखना है और इसको भी रहना इस धरती पे उतना ही जरूरी है जितना आपको रहना जरूरी है, क्योंकि ये पर्यावरण मित्र ऐसे नहीं बोला गया है। खेत के चूहा फलना चिल्ला सब एकोटा फसल रह देते। बच्चा है कितना डाउन कर सांप नाग देवता के सांस मतलब डिब्बा में पैक कऽ देलकै है ना, सांस ले सांस केना लेथिन, तें एहिमे देखै छियै डिब्बा में छेद कऽ रहल छथिन। एखन डिब्बा नहीं मिले घर में, डब्बा ठीक है, टेप है, टेप टेप हां है ना, व्हाइट वाला टेप देखो ना आसू, ओमे देखो तो व्हाइट वाला टेप होगा। अच्छा हां छेद भ गेल, आब एहि बाटे अपन सांस अंदर जेतै, हवा जेतै। कुमार भाई टेप देख कने रिसु कर टेप दे तो कर फोटो के दे देन करे। हां हम फोटो ल लेलहुं इनकर चैनल के। खुल जाएगा तो ये मेरा रिक्स है, खुल जाएगा तो ये मेरा रिक्स है, कुछ हो जाता है तो हम फंसेंगे, समझ रहे हैं आप? आप तो जाइएगा। ई सर अपने कोबरा है जो उठाया, ये अपने कोबरा है। सब कोबरा गिरी। बड़े बड़े जो 100 मर्डर कर चुका है ना सर, उसको भी डर लगता है इससे। नहीं इसको सही बात नहीं, गर्दन में लपट नहीं सकता है कोबरा। भगवान जीव को हम इतनी दूर से आकर के इसको रेस्क्यू किए और बहुत ही बढ़िया तरीके से इसको जो है डब्बे में डाले और आप लोग का थोड़ा मनोरंजन भी किए। कैसा लगा आपको थोड़ा बताइए मेरे दर्शक को। आपका काम बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत आराम ढंग से, न डरता डरे न कुछ, बहुत प्यारे ढंग से लग रहा था जैसे आप सांपों के बीच में रहने वाले हैं और आप जैसे पोसे हुए चीज को आराम से लोग पकड़ते हैं उस तरीके आप पकड़े हैं। आप बहुत ही अच्छा ट्रेनिंग आपको मिला है और इस ट्रेनिंग का फायदा हम लोगों को तो हो ही रहा है और जन समाज को भी होगा और इसके लिए आपका बहुत बहुत शुक्रिया। ठीक है दोस्तों, आज के लिए इतना ही। जंगल में छोड़ेंगे ये? अच्छा, जंगल में छोड़ देते सांप के। देखियो वहाँ से यहाँ सांप रहा है बड़का।